राजलाल जी के दोकान यहाँ छियै, रेडी कहै छै मे बढ़िया भेटै छै, जाइ छियै लै ला। नेपाली चैनल और पकड़ैत रहै छै, जाइ छियै के रे दोकान यौ मिस्त्री? राजलाल के दोकान यहाँ छियै? हाँ, इएह छै। कुछ लैके छलै से? हम लैके छलै, रेडी लैके छलै काकी। छै, बढ़िया बढ़िया रेडी। छै भीतरी मे? भीतर में जाइए। रेडी देखाबू तऽ एकटा। अरे दिलवा। हाँ हाँ। आ ई जर्मन के पावरफुल साउंड छै के। कोन कोन पकड़ै छै? हमरा नेपाली बजेला मात्रे चाही। नेपाली बजे वाला? हाँ, दोसर भाषा बुझबे नहि करै छियै हम। नेपाल में देखै छियै अगर संविधान बन के समाचार दैत रहै छै, ताहि दुआरे कहलियै नेपाली लै छी की। आ उ तब लबका में नहीं हेतो। तऽ कोन पुरने में हेतै? हाँ। तऽ देखाबे नहि भए लऽ लेबै तब। अच्छा रुक। एरिया में बेसी दूरा धरि पकड़ै छै ई? हाँ, पूरा नेपाल कैच करे छै लके। सफा दै छै ने आवाज आर? एकदम। कहाँ देखियौ? आ देखा नहीं बोला। कथी छै ई पिलर जे ठाढ़ भेल छै से यौ? ए पिलर नहीं छियै, यहाँ लके तऽ आबै छै समाचार और। अही में पकड़ै छै? हाँ। आ ई कथी छै घुरबै वाला गोलका गोलका ई? आ उ घुरबै वाला छै ने। हाँ। आ चैनल पकड़ै छै ओहि लके तऽ बदली करै छै। नेपाली का पकड़ते ना? हाँ। एकदम जे तऽ नेपाली में गीत और दै छै। एकदम। तब तऽ ठीके छै। कते रुपया लै छै के तऽ? आइ के? हाँ। 2000 दऽ दे। हे 2000 केना दऽ देबौ? ई रेडी तऽ पुरना लगै छै, तब ओ तऽ पुरनो के आ लगै। पुरना ने छै, आ समाचार तऽ ताजा ताजा दै छै ने ओहिमे। नेपालिये टा बजतै ने, दोसर नहि ने बजतै? हाँ, नेपालिये टा देतै ओहिमे। गारंटी छै? एकदम। तऽ दोसर ये तऽ बड़ झगड़ा करबऽ। आ दोसर ये तऽ तब ने। हाँ, तऽ दोसर चैनल में आबे के छै, हमरा नेपालिये टा चाही, दोसर बुझै नहि आ छियै। बेसी खोचकारबे तऽ बिगड़ि जेतऽ। तऽ बेसी केना खोचकारबै? चलेबै बन्द करबै ने। ले हमरा ई पैक कर दऽ। अच्छा बाबा। फेर दोसर नहि ने पकड़े, नेपालिये बजतै ने हौ। आ देखा बाबा। अच्छा बौआ कहै छै, तू बौआ कहै छियै? हाँ, हमर उमेर कते था छै तोरा? हाँ, 4 पर 5 है, कते भेलै? था छौ कि नहि छौ? 45 भेलै। तू बौआ कहै छियै? दोसर चैनल पकड़तौ तऽ बुझियौ ठीक नहि हेतौ की। एहि गाम पर पुछियौ हम केहन खचर आदमी छियै। हाँ काका, बेसी नहि खिसियाब। आ ई रेडी पुरान छै ने? हाँ। तऽ मालूम छै पुरना चीज के कते पावर रहै छै? से तऽ होइ छै पावर, से बुझै छियै। आ जेना रेल जे है ने, हाँ। आ कते पुरान रहै छै। हाँ। आ ओकर स्पीड देखने छै तू? हाँ, देखने छियै। हाँ, तहिना उ रेडियो के छै स्पीड। ओहिना पकड़तै यौ? हाँ। आ ले तऽ फेर आ तू दोसर नहि पकड़ै के चाही। तू लऽ जा ने पहिले। हाँ, तऽ पैक कर दे बढ़िया जाइत के। है पुरना रेडी के कते बढ़िया से ओए तऽ झोलो तोलो नहि देबऽ, ओहिना देखैत के लऽ जाइए। आ से दिगले भेजने छियै लाबै लए, यहाँ लऽ जाता। ले धऽ दे ओहि। है ले। हेले बैग। हाँ, ले। ले जाइ छियै हम तऽ। काका। आय। आ लक्ष्मी के देतै। लक्ष्मीओ दिअ पड़तै, देखियौ हम तऽ हाँ। बिसरि गेल छियै। ले एहिमे छह जमा गनि के छै। घटी नहि छै। नहीं, एको रुपया घटी नहि छै। रुपया तऽ तोरा हम देलियै। हाँ। अगर नेपाली छोड़ के दोसरो दैतै, हाँ। तऽ बुझ जा हम दोकान में आबि के तोहर नाश कर देबऽ, बुझलह? नेपाली हमरा बजे सुनबै। हाय, नेपाली ये तऽ पकड़त। हाँ। टेंशन केना करै छै? टेंशन तऽ नहि करै छै, लेकिन हम दोसर चैनल नहि बुझै छियै कथी कहै छै, करैत रहै छै। रुपया दुख चले छै हौ। हाँ, तऽ बनल छै, बनि के राखै छै, आब कथी मोबाइल नहि छै तऽ कथी होइ छै? चंदा मांगि के लाभ नहि केना पर खुले। चंदा के खुला रहै छै तऽ दोकान पर गेली तऽ खुला नहि होइ छै। तोरा तऽ आओर खुला के काम। अच्छा ले जा। ले जाइ छियौ। गीत और बजतै ये, नया नया समाचार देतै। गाँवपालिकामे जीतल छै नेता, ओ आधा आधा चरमे ओ तऽ जीतिए गेलै, आब हुनकर समाचार देतै, कतऽ कतऽ विकास करतै से सब सब देखेतै मे सुनेतै। देखेतै तऽ नहिए सुनेतै, खाली चैनल देवे आना आना अपने सुनेतै। यदि नेता और जे घूस खेतै ने से सब बजिया, हँ, कते घूस खाइ छै, केना करै छै से सब बजिया। यदि एलै आब समाचार, कते घूस खेतै नेता और कते बजट पास करतै, की करतै नहि करतै, सब एहिमे कहि देतै। जाके घरमे लगा कऽ सुनबै कहो। ए भौजी, ए छोड़ा ना भाई, ए भगवान भौजी, ए कथी करै छियै? कथी करै छी नहि देखलियै? कथी लए हल्ला करे आँय? देखियौ ने कथी लऽ कऽ एलियै। कथी लऽ कऽ एलियै? रेडी लेलियै समाचार। केहन रेडियो? देखियौ ने बैसल तब ने। देखै छियै, बड़ी बढ़िआँ रेडी छै, देश विदेश के समाचार। कतऽ फेकला बीस के आनलियै कथी? ठेकलाहा छियै। हँ। 2000 मे देलियै, 2000। के देलकै 2000? दोकान मे देलियै। कथी सब सुनै हौ एहि बारे? हँ, नेपाल के जते समाचार होइ छै ने गीत सब ओहिमे दै छै। कोन कोन नेता कते खेलकै, कतऽ देलकै, नहि देलकै, की करै छै, खाइ छै, पियै ए छै। एहन पुराना पुराना बीस छै। के आनलियै तऽ देखियौ एखन हम बजा देबै। देखियौ 2000 मे लै कहाँ नहि। आ भैया तऽ छै नहि। हँ। आब गीत लगा देबै आ दुनू के डांस करबै। कहाँ डांस करे गेलै? गीत आबैया तऽ सुन तऽ कानमे कनि। ई है रेडियो नेपाल। तो तोरी के ई तऽ ऑल इंडिया बजै छै भौजिया। तऽ आरो तोरी के ठोकि लेलकै हमरा रेडी बाबा। रुकू तऽ अखन के ओकरा हम जाइ छी। हम अखन के ई कोन कहाँ कहलियै हमरा नेपाली बजै वाला रेडी दू, आ ई कोन कहाँ देलकै रेडी वाला के हम नहि छोड़बै आइ। रुकू अहाँ। हम 1000 मांगलियै देबे ने करे, भने ठेक लेलकै। हम तऽ कहलियै गीत बजतै। देखियौ तऽ ई नेपाली बोले है, गीत गावे है कहाँ? आरो कोन तो कहै छै गाजा पकड़ लेलकै। ई तऽ ऑल इंडिया बजै छै आइ। हँ तऽ आरो तोरी के ई दोकान वाला ठोकि लेलकै ई रेडी। कहू तऽ फेकला बीस के आनलियै तऽ 2000 मे लेलियै गो। कहै छै नेपाली मे बजला तऽ इंडिया मे इंडिया मे बजै छै। ई नेपाली बज न। केहन रेडियो फेकला रेडियो टिप के आने है तऽ कहे 2000। 2000 मे लेलियै तऽ तऽ नेपाली मे साल छियै कि कथी छियै? अपन दिमाग इंडियन है की? हम नहि सोचलियै। राखू भौजी, एकरा बंद करू आ जाइ के दोकान वाला के कनि एक सए बात कर। अबे कोन कहाँ रेडी हमरा दऽ देली ग। बंद करू ओकरा, लौ हम जाइ सकै के रेडी वाला के। आउ तोरी के कोन कहाँ रेडी दऽ देली? रेडी तोरा रेडी वाला कोन कहाँ कोन रेडी दऽ देलहो? केहने रेडी देतै? नेपाली कहली, नेपाली बजै वाला दे तऽ कोन रेडी तू? हाँ, आ नहि पकड़ै छ। कथी कहि के देने छला तू रेडी? हाँ, कथी कह के कहलियै तऽ पकड़तै चैनल। चैनल पकड़ते तो नेपालिए कहि दे देने छलियै ना? हँ तऽ नेपालिए रेडी छै। कहाँ पकड़ै छी नेपाली? ऑल इंडिया बजै छौ तोहर ई। तू रेडी भेज दे, छाते ते फोड़ फाड़। ए, शांत हुआ ना, ई तऽ नेपालिए रेडी तोरा देने छलियै। नेपालिए एहि रेडी? एरिया मे पूरा राजलाल के नाम चलै छै। राजलाल के नाम से तब ठकै छै तू हमरा आ तू। भंगछी मे आ लबका मे नंबर 1 छियै। नंबर 1 छै। कथी छै? कथी कथी पकड़ै छै? तो कहली नेपालिए देला तऽ कथी पकड़ै छै? फोड़ देबो हम सब किछु। हाँ, ठकै छ। हाँ। फोड़िया देबो एखन हम सब किछु। अहाँ किया झगड़ा करै छी अहाँ सब? की बात आ है? देखा ने काका, ई रेडी लै ला एलै ओहि दिना आ रेडी देलियै एकरा। आब अखनी एलै, उ कहै छै ऑल इंडिया कहलकै नै तऽ रेडी न लियै। चैनल ई घुसके नै हेतै तब ने कहलकै। रेडी कैल एला जे बुझलो भैया। अच्छा। कहलियै हमरा दोसर भाषा हम नहि बुझै छियै, हमरा नेपाली रेडी दे। समाचार सुने लागलियै तऽ रेडी मे लगलियै तऽ कहै छै ऑल इंडिया बजै छियै। ओकरा जे तू देलह तऽ नेपालिए कहि के किया देलह? ई रेडियो मे अहाँके जे ई वैल्यूम भेलै, वैल्यूम ई जे वैल्यूम जेहन घुमेबह जोन स्टेशन लगेबह, ऑल इंडियो कहते, ऑल इंडियो रेडियो नेपालियो। तऽ तोरा ऑल इंडिया चैनल लगा देने होते, तोरा ऑल इंडिया रेडियो कहलकै, तोरा नेपाली बजाल नहि भेल, तोरा समझलकऽ नहि जे कहलकै वएह ओनली तऽ। नेपालिए बजै छै। तऽ खैर एहि लए नहि कोनो झंझट करिया जा, ओकरो समाधान हेतै। आ हम की जाने गेलियै एकरा नहि हेतै घुसके। घुसके जा रुपैआ लेबै ने खाली लक्ष्मी दऽ दिअ, लक्ष्मी। हँ हँ, अच्छा नहि तखन नहि किछो तखन भाइ नहि बुझै छलियै? नहि किछो ओहो नहि बुझलकै ने। तखन पकड़ा गेलियै, चाहे दऽ दिअ ने। एक बिहा बोले हम केम गेलियै तोरा नहि होइ छ। तोरा तऽ पहिनहिए तोरा कहलियौ हमरा नेपाली भाषा के। फेर फेर वएह गप दुनू आदमी झंझट करते रहब। आब तऽ कहि देलियै, समझा देलियै जी जे फोकट में 2000 रुपया लऽ लेलकै बा। ए, फोकट में सामान नहि देलियै तोरा। सामान तऽ देलहा घरे जाए तऽ कथी करबै बुझै तऽ चाट। तोरो से नमहर एरियल वाला रेडी देलियै तोरा। तू दोकानदारी करे छह तऽ कम से कम समझा बुझा के देबह, तू ही उल्टे खिसेबह तऽ उल्टे आब बुझा काका हम ने। की जाने गेलियै एकरा चैनल पकड़ा लो आबै छै कि नहि आबै छै। बुझलह ने जे उ नहि बुझै छै तऽ ओकरा बुझा देत ने, बुझा देलियै। देखऽ जेना ई हाँ, वैल्यूम बुझि भेलै। गेलै। हाँ। तऽ ई वैल्यूम भेलै, एकरा जते लगेबह तऽ चाइनीज नेपाली चैनल लगेबह तऽ नेपाले बजतै, आ नेपाली ऑल इंडिया लगा देबह तऽ ऑल इंडियो चैनल पकड़ै छै। तऽ वएह तू ऑल इंडिया पर लगेल हतऽ तऽ ओकरा ऑल इंडिया रेडियो है बोल कहि देने हतऽ। भैया तू कते बढ़िया से समझा दे। हाँ। आ ई खाली कथी लक्ष्मी लग लक्ष्मी लग लक्ष्मी। आइ ले एक बेर और सिखा दै छियै। ई घुस के भी क्या दू बेर और सिखा दै छी। ई घुस के भी तऽ तो अपने गाम घर के समाचार सुनबे। से तोरा पहिले बजे के चाही। भेलै भेलै, आब बुझि क्या गेलै। भेलै नहि बुझै छह तू? आब बुझि गेलै, छोड़ू। आ भैया हौ, हाँ बुआ। आ ई जे अथी करै छियै ने हौ, एना के जे तानै छियै। हाँ, तू तऽ हमरो मुँह कात तोड़ि देबह। पूरा बिहार चलाबै छै, उनटे ने पुनटे ने बजऽ लगै छै ओ। ओ है मतलब पानि बिहार नहि हो हो हो। से बात नहि छै, ई एहि दुआरे ऑल इंडिया रेडियो कहि देलक। सोसियाल हेतै। सोचिया अच्छा, आब एकरा आब छै एकरा के सोचिएतै। सुनो ना, आब जे आब एकरा एना के खोलि के नहि कनिके अधे खोलि के पकड़ियो बजबियो तब नेपाली कहतो, नेपाली चैनल पकड़तो, ठीक है? पकड़तै। आ आंधी तूफान नहीं होतो, बिहार नहीं होतो। जा तो चलो ला लो के देख चला। जा ने तऽ। जा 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 आराम से। आ आइ दिन से जे किछो हेतै तऽ 1 रुपया के समय लेबै दोकान में, पेट्रोल लेबै एक सए के, मारि देबै आ चलि जेबै। हाँ हाँ, ओते नहीं खिसेबे जो। ए,